चलू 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 बौआ चलू मामा यहाँ जाइ छ निमन से ए ए, भुतला जेबै रे भुतला जेबै रुक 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 आँय। चलू न बढ़ू न हम नहिरो जाए आ गोरो में जाता बन्हा जाइत रहिया पापा मना के हाँ बेटा कहा पानी पीबै पानी पीबै पानी दियौ न बौआ रुक ला। न दै देखी तऽ केहन मौगी देख ले मतारी केहन प्यास तोरा लगतौ तभे तोरा मतारी के परबा हो प्यास घोटे घोटे लगी छै अब प्यास पी न लगतौ तऽ पानि केना पीबै आ आओ पीबै नहीं पीते अहाँ पी तोरा जूस कीन देबो बौआ दुकान पर बाप रे बाप की कमाइ हबे जूस कीन देबै एकदम कोनो कमाइ छै ने कमाइ छै ने बगैर कमैले में एते शौक सिंहार छै कहि दे आ एते एते मोटा हो तोरा आ एगो लिपस्टिक ला जे पैसा मांगने छली तऽ कथी कहले नहीं हबे आ कहलो जूस पिए ला पैसा है तो हम कहै छियै आदमी के हाथ पर हठ पर ढौआ रहबे करै छै कहियो काल रजो के ढौआ घटि जाइ छै से न जानै छी अहाँ चलू चलो तऽ चला बौआ एते सुंदर बेटा बेटी हब हमरा हमर घर वाली के कनिका बुद्धि कम है बुद्धि कम है हमरा घर वाली के सबके चल ना बौआ रौ। कोइ- या आउ ना ये सबसे ये कथी भेल माय गे my कोर फुट्टा मरकी वाला बाबू खा खा के मोटा गेल हब बेग न उठिए एकरा से सुनू ना कथी गा छुटकी ना कतौ चलि बौआ रे रे रुक रुक अबै छी रे बेटा रुक बौआ जकाँ मशीन पैर में लागल है सुनू ना इहो धर लो। ई दे ई दे नहीं बेटी रह दी इमे पैसा कौड़ी है की चलू ना तब चलू ना गाड़ी चल भरिया बना के हमरा छोड़ देले हबै रे बेटा रे रे रुके ना है रे हे बाप रे कितने बाबा, भारी कथी सम लग- आइयो ए कथी छी ओहिमे ओहिमे कथी छी धैले दुनू बैग में बाटी कटोरा सब धैले छी ना त नहीं यो बाटी कटोरा नहीं धेने छियै कपड़ा लत्ता धेने छियै और मम्मी ला सामान सामान धेने छियै हमरा बुझाय चमनो परा सब धैले ई देखी छा सुनू ना कनिकाल बैठू ना बड़ा गर्मी लगे है आय अगाड़ी के गाछ लग बैठब ओहि गाछी ला हाँ कि यहाँ नहि बैठबै घर में कनिका देर रहिए बरंडा पर ठंडो है आ तब चलब चलू बढ़ू आउ बाबू आउ आयौ आ कहलियै हाँ बाबूजी न सोचे अपना सबके बारे में कनिको पहले तऽ रहल धानो चाउर टायर पर लदवा के पठा दे अभी कहाँ दू बरिस से आइ बोली सुनै छी हमर हाँ दू सुनै छियै कहलहुँ तऽ चल चढ़ाइ छियै दू बरिस से कहाँ कतू भेजिए बुढ़बा न रारी न मौसरी न खेसारी कतू न भेजिए कैला भेज दे से आँय अपना देह में घून लागल है है, घून लागे के बात होइ छै हम कहै छै रिश्तेदार ससुरारि हब हमर हक हब ससुरारि में ये कथी के हक देखी तऽ जमाइ छियै हम आ खेत पाथी ओते तऽ दुइयो कट्ठा हमरा देलक खेत एते खेत हब अहाँके बाबूके दम आ न देलकै खेत ओहू ला हमरा न हब टेंशन कम से कम अनाज तऽ पठा दो कहल के की तऽ अनाज का दोना पठा दे अपना देह में कथी भऽ गेल से अपना नहि कमा के खा सकै छियै आ खिया सकै छियै केना रहै छै ताना मारी चाहिए ई दूगो धिया पुता केना पोसा रहली न कमाइ छी तऽ हमरे बल पर तऽ ई सब जे है ई सब ढौआ लगा लगा के जम हमर भाई किन के हमरा देने इहो सब भाइये देले इहो सब भाइये देले हो तोरा हे पर फूटा मरकी बड़ा कह दे हमरा पितने रहो डैडी हाँ बौआ कथी ला झगड़ा करे नहीं बेटा करे जाबी। झगड़ा नहीं करै छियो तोहर मम्मी के देखी छौ माथा दुखाए लागल है माथा के मसाज कर देलिए बच्चोर के वएह सिखै है नानी गा आइयो अन्न खाइ छी कि गु खाइ छी दोसर के मर्दवा 10 गो बोरा उठा लैत रहे अहाँके तऽ ओहो ने मरि जात चुल्लू भर पानी में। हम न छी दोसर मर्दाबाजी का फूल अल्फाजल जे उठाबू 10 गो बड़ा चल चल ना तऽ चल पहुँचे वाला छी आब ससुराल में आ सुनू एते जे मेहनत कराबी छी कहबी बुढ़बा के ट्रैक्टर दे देबे के कथी ला चप्पल लेकिन तऽ खोल सुनिए देलियै? निमन बात ई सुनू ना ई धरू अच्छा हम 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 नहि तू धरबी तोरा बढ़ू ना चलू ना चल चप्पल पहिरब ए, चलू ना बौआ के कोरा में धन लियू कनका दे चल ना देखै छी हे, साफ थुथुर मौगी बौआ कनी है कोरा में ले हाँ चल ए, हमरा लाबेला कनी छी छौड़ा अरे आबे न रे चल न कथी वालू किन दम तोरा चूसम ई सब पर फुटा कते चलबै हमरा हो बाबू बाबू चप्पल केला खोल देली रे बेटा कला कनी छै चप्पल नहि पहिर के रुकू एक मिनट ले बेटा चप्पल कोन कोन नखरा में हम पड़ जाइ छी न एक मिनट रुकू यौ आय बढ़े ना के बढ़े ना अरे कथी तोरा के मर्दाबा है क्यान गेलिए एगो बच्चा नहि होय ला दऽ एगो बच्चा रहितो तब ने कथी करे लगलियै हम आ ये दुइटा तऽ जलमोन छै कहाँ बेसी जलमोन छै एक सौ पुरेबे एक सौ पुरेबे बौआ तू आ सबके हमरे लदबेबे गे सबके हमरे लदबेबे डैडी यो हो पकड़ना भारी लागे छै लागे बौआ ला एहि पर से हाथ में धराबे है एहि पर से एहि हाथ में धर। रुको अरे दादा ई हो छाड़ा सब है ना रे अरे छिंड से तोरा चप्पल ना अबै छौ पेन है इस है चप्पल गर्दन में जे टंगी छी या देखती होनी तो तोरे घर वाला के ने बेचती होतु गे के हाथों में लटका न ले ये सुनू ना हम्म ठीक लगे हबे ना मस्त लगे हबे चल ना बढ़ ना एहन मौगी जोरे भगवान करे केकरो बियाह न होय साथ साथ क्यों भाग जाओ ना जाओ ना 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 ओने पीत में बोला गेल पढ़ू ना आउ ना। गुनगुनियो के लड़ पैर दुखायो आँय? पैर दुखायो गुनगुन के लड़ मैं गए अरे बेटा रे एक सेकंड रुक ओ बाबू ओ बाबू बैठ रुक बाबू बाबू बैठ एक मिनट ना नहीं बेटा रहो एने आओ तो ऐ पर बैठ ऐ पर बैठ अरे बेटा बैठ आ ए ई भाग एना पकड़ उठो बेटा के ओ बाबू बाबू के भाई के के कनका हाथ देने के हंसी लगे के हाथ देने कनका पकड़ो ई पकड़ो गुनगुनियो के भाग ए केना जाते के के बौआ आब तोहर पापा हम न छियो आब हम बन गेलियो ट्रैक्टर चल के चल ठीक है भाई ये केहन बानर के धिया पुता ही के नीक लगे हबे आ जरा घर वाला ये कते नीक लागे से तऽ हम ही जानै छी के आ जरा घर वाला लेकिन होय के चाहे आँय? चलू ना बाबा ई लो ये पानी मुंह में ढारे न कनी रोगो प्यास से गर्दन सूखि गेलो बाबू आय हाँ आ के भाई गए ए हमरा से ना हमरा से न जा होइत कनी देर रुक कनी देर रुक निमन से सामान सैत लै छी वो के चाहिए ये ना ए, दोस्त छी दोस्त छी एखन धरू तो एक सेकंड यौ इधर लियो आ, धरू धरू न कनी धरू हाँ, हाँ। बाप रे हे रुकू ना ए, बाद में पूछली के है ना घर वाला से जे से ने धरा तै दोस्त कनी आ, यो धलियो जा जा ए, ए, रुकू ना ओकरा गरम से देखी तो पूरा पसीना ए, रुकू पसीना ना भेल। ये ए दोस्त ए, रुक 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 ए बैग धर लबा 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 बाप रे बाप पसीना पसीना भेल देखी त यो के दुगारो बानर के लाज नहीं था ए, वे वे जो वे जो बाबू, सब बाबू। ओकरे ओकरे दे दे बच्चा रहले हे से डाक लाग जेते डाक लाग जेते यौ। ए डाक लाग जेते ले पत ए ए, रुकू ना ओकरा डाक लाग जेते देखी त केना मन बुझाय जा जोरो पर केना विश्वास करै छियै क्या है ये दोस्त आय ए धन भाग अहाँके जे रास्ता में भेंट गेली बाट बटोही में तऽ एगो आई आदमी एगो मारन चल जैती एते जे है टेम्पुलनी गांव में सरकार केना सुविधा देने है पैसा है त भाई हैं पैसा बाबा से पाइ देबै पैसा के बात करी हो बियाह भऽ गेल हँ नहीं नहीं हमर बियाह ना भेल अभी नहीं समझबा सुना नहीं बियाह नहीं करिया आइ बियाह नहीं करबै याद करिया कि कोनो बेटा तऽ- बटोही रहे हमरा कहले जे बियाह शादी न करके सुना ना अब अब कनी मदद कर हमरा मदद कर ना तऽ हम भारी से पिचा के मर जाएब बुझला ए लू ना लेट होय है कथी के भाषण करै छै दूगो मोटा धल तू बुझला हाँ बुआ के हम धले छी आ ओ हरियरका मोटा हम धले आ ससुरार चला मांस भात खियबो तोरा मांस भात के लोभ देख के हमरा के चला आटा हम जाइ छी ए मांस भात न खाइ छौ नहीं खाइ छी मांस ए, भात कंठी ले ले रुकू न रुकू ना एक मिनट दोस्त दुनू के झगड़े कर झगड़ा कर दोस्त सुनू ना अहाँके पनीर के तरकारी खिया हम कीन लेबी बल्कि नहीं पनीर के तरकारी खिया मोटा ए पास कनी पनीर केना दे मालूम है 800 के किलो आब देखो आब 800 के हटा हम जाइ छी अभी एहन समय है ना तोहर घर वाला 3200 रुपया तिरे ला तैयार हो आठ जरूरी सौ के नहीं बाद बाव घर से नहीं दे तो चलू हम देबै आई जाब अहाँ के हम हम जाइ छी। ना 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 ए, सुनू हम जाइ छी ला छोड़ू ना कनी बैठू ना पूरा देह गरम हो गेल हो बाबू बाबू बैठ बेटा पहले बैठ ना बाप रे बाप कते दूर आरो रहि गेलै या एको सौ है केना कऽ के जबै देखियौ केना कऽ के जेबै हे जल्दी करू ना मौस हेतै आ ने एगो बात कहू तऽ हमरा ये आँय? कई दिन खातिर जाइ छी अहाँ 2-3 दिन खातिर मात्र रहे। 2-3 दिन के तो हम सब वही में कपड़ा धो लेबे हे अपन कपड़ा 2-3 दिन के वही में हमर धो लेबै। बेटा के कपड़ा है ओहिमे कन्हैया के लो झोरा में छोड़ी के कपड़ा है एहिमे एहिमे कथी हो छिपाऊ की लोटा माय आर लगेने छै। बैठो। अरे बौआ चलू पापा जाइए आओ आओ बाबू पापा जाइए आओ जा बैठो। आओ आओ पापा जाइए। रुको बैग धरी। लाबा। हाँ बेटा बैठा दो रुक ना। तू बोको पकड़ के लटक जा बोको पकड़ के लटक कमाई गए आ हा हा ओहो ओकरा बोको पर चढ़ा दियो बौआ के। बोको पर हाँ, बोको पर एहि चढ़ा पर लटक रुके। ए वही पर केना लटकतै कन के दूर के सफर है बोको पर चढ़ाओ ना। बोको पर हाँ चढ़ाओ चढ़ाओ पिछाड़ी जाओ। बोको पर आ गर्दन पकड़ के लटक जाओ। ए आओ बारू ये आओ खा गेलियो हम। आबे ना तोरो बैठा ले छोय पा। रुको आबे ना। बेटा बेटी के चप्पल लिया। हे जीवन में ससुराल न जाके चाहिए कितना तकलीफ है। मुंह में खोज दे मुंह में बुझले तोरा सन के मौगी है दुनिया में कोनो लेकिन हमरा नीक लगे। ठीक है बेटा मन लगे तो चल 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 और या के देख लेबै। के बौआ गे चल ले my चल गे my हां या ना ए चल ले हाँ। गे हम ना आती ना आब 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 गे माय गे कते दिन के हम ना ए कते दिन के बाद ले मार चुम्मा चाटी हम करे ता सब my ये हम की कहो बड़ थाक गेलियो। भगवान तू तो जीते छा ऊपर में बैठल जब मैं सामान लाद के लिए माय हम बउआ से बुच्ची तक तभी से आ ई कहियो था गेली हम कहू त my अब तो ल लेलको छोरा के गे तो कहते कि नहीं फोन करके पठा देतियो ककरो अब मेहमान हमर छी कि बड़ छी जे नहीं सामान उठैया। हे my कथी कहै छै कहलियै मोटो ले जाओ घर में ई नतनी भेल ई हम अहाँके नाती उ तऽ छेबे केल आ यहाँ के बेटी हाँ एकरा तीनू के मोटा सहित ले जाओ अंदर आ हमरा जान के छुटकारा तू माय। हैं मेहमान ओते नहीं पिताथिन चलो तो खाना साना खा लेते कतऽ हमरा जेतै माँ से बनल है यौ। हम न खाइ छी माउस बुझली माय अपना बेटी के अहाँ कनिका संस्कार दियौ बुझलिए। हम कथी छी माय से बात कहू तो हम कहै छी घर वाला के एक पॉइंट ना अहाँके बेटी इज्जत करिए नौकर से बदतर हालत में हम रखले हम अपने देखियो अपने के चेहरा पर ठीक साड़ी से ब्लाउज तक हर चीज एकर लाइट मारी घर वाला के अधकट्टी पहना के ही हमरा घुमाबिया। हम कहलिए रास्ता में माय कहलिए रास्ता में टेम्पू कहलू ने वही से भाड़ा कऽ लै छी बुझली। कथी कहै छै अहाँ छिते छी मोटा बोकेला तऽ हम कहला भाड़ा करू फालतू के ढौआ केला खर्च करू। सही बात कहलियै माय। देखियौ तऽ माय देखियौ ने माय। चुप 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 आई गए दिमाग नहीं ह मेहमान चलो बैग ले लेथिन चलो तऽ घर। My ताहि पर अहाँके बेटी एहन ये हम कुटुम्ब में आयल छी अहाँके घर घर अभियो अहाँ कहि रहल छी कि बैग सब धरू आउ मेहमान भीतरी चौखट पार करे के आत्मा करत हमर कल्पी जी हम भीतर से। मेहमान ओते चिंता नहीं होता अपन बेटा के पकड़त हम ही बैग पकड़ ले छी भेले कि नहीं? आउ। गुनगुनिया, पकड़ के। तू चल जो। बेटा निकर से रही हम अब नानी चलो, ल घरे खैया पकड़ पिया दूध सब खूब मटैया आ गुनगुनिया, पापा जाय छो। आय आउ। गोदी में कतऽ जेतै आब अंगना तक आ जाय पापा के जाय छो। अबे की अबे तोरा लाबे भेलू अबो। मेहमान, आय। आब उतना घरे कैला नाटक करना छथिन। अरे बेटा, जेबही घरे। ल लू न। बड़बड़ के बोलो तू अगाडि। ल लू न। फेर देखी जा। चल, चल, चल। कोई फुटा भारी लगे।